दादा हो दादा। की है रे? की है? जाइ छियै टीचन पले। तऽ जो ने तऽ ठीक से पढ़िया लिखिया आ छोड़ा सबके झगड़ा झांटी नहि करिहा तू। कहलियै की 10 गो रुपैआ दे न। ए काल्हि तोरा पाइ हम देने रहियौ से बड़ा पाइ की केलही रे? से की केलही तू? या ओहिके गुलगुला कीन के खा गेलियै। कुलकुला खरीद के खा गेलियै? दे न, नहि तऽ नहि जब हम। बाप समय में जे समय में तोरा बाप मरलौ एहि समय में कहलकै बाबू हमरा बेटा कनि जे ठीक से जे देख रेख करिहा, पूरा जिम्मेवारी हमरा ऊपर है का केना के तोरा पढ़ेबौ केना के लिखेबौ। आ कहलकै इहो बात की जे ऑफिसर कोनो बना दिहा। या हमरा दे फेर देख। रुपैआ। ई देखै छी दालि उला रहलियै हन, उलायल दालि के जे दालि बना कऽ खेबही तऽ बड़ सुनगर लगै है का। या रहरी के दालि उला रहलियै हन। हमरा रुपैआ दे मोटका। बाप रे बाप, उठा उठा, इधर आ, इधर आ। लबा न। हले या 20 टकिया हौ का, बुझलही? हले। हाँ। 10 रुपया लऽ ली है आ 10 रुपया घुमा कऽ संझिया में नेने आई है। हले। लबा न तो हम नहीं नेबा। तोरा पढ़ाई लिखाई में हम जे कोनो दिक्कत नहीं करबौ, जे कमी होतै हमरा कहिए, कॉपी किताब लीड पेंसिल जे होतै हम खरीद के आनि देबौ। तो पले नहीं छियै। लेकिन तोरा तऽ माय के सुख जे है नहीं ठीक से भेटलौ। कतौ हम जे है खोजि रहलियै हन फाटल पुरान जे इहो अवस्था में कोनो मिल जैतै तऽ तोरा देख रेख कऽ के कहला ठीक रहितौ का, हमरा बहू के बहू मिल जैतै आ तोरा जे है दादी के दादी मिल जैतौ। अरे तुली में तू बिया कलबाक बुलवाबो के। जा ए तऽ हमरा की भेल हन रे, हमरा की भेल हन? ऐं अखनो जे टीवी अखबार सबमे देखबही जे 80-80 बरस के बुढ़बा सब बियाह कऽ लै है आ हमरा तऽ अखनी जे है 45-50 नहि पूरल हन ठीक से। हाँ। तैयो लोग सब दुचता कहते बुलवाबो के बिया करे के दाली मोच पाकल वाला। तोरे दुआरे, तोरे दुआरे तोरा परवरिश में कोनो तरह के दिक्कत नहीं होई, समय से उठेतौ, खाना पीना खुएतौ, कपड़ा लत्ता पहिरेतौ, साफ सुथरा दे के रखतौ, ताहि दुआरे चाहै छियै जे कतौ फाटल पूरा मिल जेतै तऽ ओकरा से कऽ लितियै। जा बुलवा नहीं डाले कल बिया एगो बात कर लेत रहता। जो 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 पढ़ गा। दादा ओ एगो बात कहिया चला। कौन बात कौन बात? ए ओए माछ त लंग लगा देने चला थरथरा माछ त लंग ओकरा नंग एको लती मोने नहीं लागे चले आ जहिया छै मैडम नंग टीचर पले लगिए तहिया छै बड़ मोन लागे मोन कोले ओकले नंग भलो दिन बैचल रहो। भरि दिन के बैठबी, जतने टाइम दै है पढ़ाई में ओतने टाइम ना देबही। नहीं। पढ़ाबो तऽ औआ पढ़िया, ई नहीं कि जे जब तक पहुँच जाइए बिसिट लऽ कऽ। तू बुझे छह बात, हम भूखलो पेट जाइ छियै तऽ ओतऽ टाइम पास भऽ जाइ छै, हम जाइ छियै तो। जो हल्ला धिया पुता से मारपीट नहीं करी है। नहीं करबै, तू खाना बना के लगे हम आबै छियै। जा जा। हाँ। जा। जाइ छी। दर दुनिया में एगो पोता है का आ एकरे पर आशा है, आ घर घरारी के मालिक के होतै रे? उहे न होतै हम मरबै तऽ, ताहि दुआरे चाहै छियै पढ़ा लिखा कऽ कोनो ऑफिसर बना दी। ले चल न पीछा ले। आबै छियै। ए कतऽ गेल छली ले तू? गेल छलियै गाछी दिसन। कथी ले? घूमे उमे ले। ओ तोली के नहीं तन कहलिए की दोस्त ये किचन में मैडम जे है एकदम टॉप क्लास के है ना। हाँ चलू। की? हाँ। ए बद मन लागत रहे मैडम जल्दी पले मिया। चला के पढ़ाई कम कर ले छियै हम आ खाली मैडमे के देखत रहै छियै बुझली दोस्त। चलू पढ़े ले चलू। दूध तोली के एगो बात कहियो दोस्त? हाँ। कहलियो हमर दादा 20 रुपया देलकै देखै हाँ, छी। तऽ चलू। ए ओहि 20 रुपया में एगो खैनी के पुलिया लेबै बढ़िया छै आ बैठ के दुनू गोला खायब खैनी। हाँ। की? हाँ। तोला नंग रुपया हौ? नहीं है, बाबा नहीं देलकै। दू चाला कहाँ के नहीं तन तोला बाबा नहीं देलकै ते मांगती। ए। अगर तोला 5 रुपया लैतो हाँ। तो गांजा के एगो पुलिया लैती आ तना क्षण एक चिलम ओ, ओ सब पीतिया। नहीं करू। किया? खराबी करे है। चल बता छे कथी खराबी करते? ठीक ले है आइ ने। नहीं काल तो लोग के मरना ही है। आइ ले। अभी बहुत दिन जीवन बाकी है। लो, कथी जीवन बाकी है कथी ले चला ज्ञानी बनै छै ज्ञानी। चला भरि जिंदगी। इतना देर हो गया, अभी तक एक भी बच्चा नहीं आया है। अब मैं क्या करूँ अकेले यहाँ बैठे बैठे, कब आएगा पता नहीं। चल मुझे चल तो चल इस चल। समय पढ़ाने में मन भी नहीं। Good morning madam. Good morning, good morning. आने का समय हो गया? हाँ मैडम, चले आए। अरे इतना लेट कर हमेशा आते हो, क्या करते रहते हो घर पे? अरे की कहै छी मैडम, बकली चलबै ला चलि गेल चलिए तो बकली के हम गाछी में खुदे चलिए दौड़ के चलि एलियै तऽ। ओ my God. हाँ। बकरी चलाना था तो यहाँ नाम क्यों लिखा है? क्यों पढ़ने आते हो? बकरी चलाते ना। ई ऐसा सब बात छोड़ो, यहाँ टाइम टेबल से पढ़ने आया करो और पढ़ा करो। अच्छा चलो बताओ, बैठो और बताओ कि क्या याद करके आए हो? अरे याद करके आए हैं ना मैडम, जल्दी सुनो बोलो। दोस्त। हाँ, तुमसे मिलने को दिल कलिता है ले बाबा, तुमसे मिलने को दिल कलिता है, तुम भी हो जिस पे मैं मलता है, तुम भी हो जिस पे मैं मलता है, तुमसे मिलने को दिल कलिता है ले बाबा, तुमसे मिलने को दिल कलिता अब है। ये 4 लट्ठी लगेगा ना तो टांग हाथ टूट के सब एक जगह हो जाएगा, इसलिए चुपचाप चलो साइड हो, आगे आओ। अरे मैडम, हम तो सुनाइए दिलू ना। आगे आओ। कहिए ना आते दांत जम। क्यों दिखा रहे हो? दांत क्यों दिखा रहे हो? अरे दांत ने देखबै छी हमरा, नीक लागै छी आते दुआरे हम होचे छियै। रे अपना मुंह खोलो। खैनी खाता है रे? नहीं, कहियो काल के काले छियै दादा बोले। दांत में पीलिया क्यों पकड़ लिया है? खैनी खाता है? हाँ, कहियो काल के दादा बोले काले छियै खैनी। दादा वाला खा लेते हो? ओ। पढ़ने वाला बच्चा इतना छोटा और खैनी खाता। हाथ निकालो, हाथ निकालो, हाथ निकालो मैडम, नहीं तो मार बैठूंगी मैं। देखिए मैडम, अब नहीं खेबै। हाथ निकाल। खाओगे? खाओगे? नहीं खेबै, खाओगे? नहीं खेबै, कह देलू ना। सामने आ जल्दी से, अब चुपचाप आराम से पढ़ो। लाओ दिखाओ कॉपी, सामने आओ। तुम हाँ। दोनों की वजह से मैं परेशान हो जाती हूँ, परेशान हो जाती हूँ। इतना कोई बच्चा परेशान करता है? इतना बदमाश कैसे हो गया रे? जया जे आनंद टीचर पढ़े ला लिए ना ते ये छे। अरे चुट्टा, जब से मेरे पास पढ़ने आता है तब से बदमाश हो गया है। हाँ। हाँ। की दो झूठ का जाए। जब 4 लाठी लगेगा ना तब तुम्हारा समझ में आएगा, अकल ठिकाने आएगा, समझे कि नहीं? यहाँ पढ़ने आते हो या सही अच्छा लगवाने आते हो? क्या करने यहाँ करने के आए तो पहले ये बताओ। अरे आज जे जे कब जा जब कल बना की दो। हाँ, हाँ। अरे आ की कहला चाहे छे कहू ना। बताओ और क्या क्या याद करके आए हो, जल्दी से बताओ। की जे हमने याद केने छिए, ए आगे इंग्लिशो में याद केने छिए। क्या याद किए हो बताओ? अरे ए बी सी डी छोलो, अब मुझसे नाता जोलो। अरे ए बी सी डी छोलो, अब मुझसे नाता जोलो। आई छाम छुहानी लाजा जानी, ओ लाजा जानी तू मेरी लानी, मैं लाजा जानी। अरे छोटा, तुम पागल वागल हो गए हो? हाँ, पागल वागल हो गए हो? यहाँ पढ़ने आते हो, गाना गाने आते हो, क्या अरे, करने आते हो यहाँ तो पे? की दुआ चलो? नहीं, हम सुने पढ़ने नहीं। में मन नहीं लगता है, नहीं लगता है मन। पल में नहीं मान लगैया, छदकन आए के याद अबैया। की बताबू मैडम हमला भ गेल प्यार। अरे की बताबू छोड़ो मुझे। मैडम ये हमला भ गेल प्यार। पल में नहीं मान लगैया, छदकन आए के याद अबैया। की बताबू मैडम ये हमला भ गेल प्यार। की बताबू मैडम ये हमला भ गेल प्यार। चट्टा कहीं के, चट्टा कहीं के, मैडम से तुमको प्यार हो गया है। यहाँ पढ़ने आते हो कि प्यार करने आते हो? तुम सुधरने वाले नहीं हो, तुम सुधरने वाले हो नहीं। रुको तुम, अब ये तुम्हारे दादा को हम फोन करते हैं, उसको बुलाते हैं अब ये। हाँ। मैडम, है। अबे बकवास बंद करो तुम। मैडम, बकवास दादा के बंद करो दादा तुम। के नहीं बजियो। काहे ना बजाए, अब ये बुलाते हैं उसको। अरे दादा के इतना बदमाश बच्चा, इतना बदमाश, ये मैडम, लगता है ये- कुछ सिखाया ही नहीं है। हेलो हेलो अरे देखिए। हेलो, आप सुनल के दादाजी बोल रहे हैं? के बोले छी? हम उसके ट्यूशन का मैडम बोल रहे हैं। ओ मैडम ट्यूशन वाली मैडम बोले हाँ। हाँ की बात आप बच्चे का कुछ संस्कार दिए है कि नहीं संस्कार की भेल पहले एक काम करिए आप ट्यूशन पर जल्दी से आइए जल्दी से यहाँ आइए आपका पोता जो है इतना परेशान करता है इतना परेशान करता है इतना बदमाशी करता है कि हम बता नहीं सकते इसलिए आप जल्दी से आइए देखो हम भैंसी नहावे पोखरी में जा रहली हाँ आप भैंसी को पोखरी में छोड़िए आप जल्दी से यहाँ आइए पहले ठीक है ठीक है जल्दी आइए रखते हैं हाँ। मैडम कथी ला कह दिलिए दादा के आ रहा है तुम्हारा दादाजी और उसको कहकर तुमको इतना मार खिलवाएंगे इतना मार खिलवाएंगे कि तुम याद रखोगे हाँ किस मैडम से पाला पड़ा था समझे कि नहीं हाँ बिना मतलब के कथी ला मैडम एना के लिए आए हम अरे चाहते हैं कहबै तऽ किसी अहाँके भी हम तरह से जिहाँ बच्चा छपता जाय पढ़े लिखे सुधरे आगे का भविष्य है तुम लोग रे आ समझ में नहीं आता है क्या कर रहा गुलाबी तोहली गली गुलिया है कल बादल कई बाबाल गुलाबी तोहली गाली गुलिया कल बादल कई बाबाल आने दो तुम्हारे दादा को गाल तक तुम्हारा लाल करेगा वो तुम्हारा लाल करेगा हम सोचते हैं आज सुधरेगा कल सुधरेगा परसों सुधरेगा लेकिन तुम तो सुधरने का नाम ही नहीं लेता है खुद पढ़ता नहीं है किसी को पढ़ने नहीं देता है इतना बदमाश बच्चा हाँ अरे कैसा है बदमाश तुम्हारे माँ बाप कैसे है तुम्हारे दादा कुछ संस्कार नहीं दिया है आ देखिए आ, ऊंचा बात नहीं मैडम आ गए आप हाँ हम आ अरे गए आप अपना पोता को कैसा संस्कार दिए हैं कि सही से न पढ़ता है न लिखता है उल्टे मैडमों के परेशान करता है अरे ओकर बात छोड़ू ना ओकर बात छोड़ू ना सुनलिए कि अहाँ के सैं छोड़ देने है ओ my God आपको कैसे पता हमरा सब बात पता है ना हमरा पोता सबटा बात कहलकै अच्छा मैंने माना कि आपको पता है लेकिन आपको इससे क्या मतलब कहली जँ अहाँके सैं छोड़ि देने है तऽ कथी लए जुआनी लऽ कऽ काहि कटै छी आइ अरे हमरा संगे जे है सेटलमेंट भऽ जाउ ना आप पागल वागल हो गए हैं पागल वागल हो गए हैं जा। तब तो मैं कहूँ कि इतना बदमाशी बच्चा है क्यों जिसका दादा ही ऐसा है उसी में कोई संस्कार नहीं है तो अपने बच्चों को क्या संस्कार देगा मैडम हे ओहि छौड़ाके नहि कोइ देखैवला है चाहै छै कि ओकरो देख रेखमे जे है अथी भऽ जाय आ हमरो जे काया एखनी जे है अथी भेल है से काया हमर जुड़ा जाय बुझलियै मेरे पास ये फालतू का बात मत कीजिए ठीक है ना मैं इसके टीचर हूँ इसको पढ़ाती हूँ इसको कोई संस्कार ही नहीं है संस्कार होगा भी कहाँ से आप लोगों ने तो कुछ सिखाया ही नहीं है तो कहाँ से संस्कार होगा हे तेरह कट्ठा घरारी के अकेले मालिक हम छियै एगो पोता हमर एगो हम हमरा मरे के बाद तऽ इएह राजा होतै की विचार करियै हम नहि नीक लगै छी अहाँके एक बात कहे के आपको इतना भी इतना भी इतना भी शर्म है बुझियौ रे जे करतै शरम तकरा फुटतै करम आँय शरम कोन बात के शरम कोन बात के इधर सुनिए। अरे हमरा मन सुनिए होतै इधर। सेव खा के तऽ हम कहबै नहि कहबै नहि लोक सबके हमरा सेव चाही समझाते हैं आप में और मुझ में क्या अंतर है बुझि गेलियै बुझि गेलियै हमर पकड़ का मोछ देख कऽ कहै छियै आँय अरे पकड़ का मोच क्या आपको और मेरा जोड़ी कहीं को मैच करेगा मैच कहीं को करेगा मैच नहीं। करेगा कहीं को अरे आप कहेंगे तो डेंटिंग पेंटिंग करा लेंगे इसमें जो है काला मेहंदी जो लगता है वह डाई वही डाई करा लेंगे मोछ में बालों को सही करा लेंगे हीरो बन जाएंगे हम उससे क्या उम्र भी आपका कम हो जाएगा अरे दू दू गो भूली भैंसी है मेरा उसका दूध आपको पिला के पिलाएंगे साँझ भिनसर हैं ओहि के बाद जो है बकरी है होली में जो है खस्सी एगो के मारते हैं सब आपको Shut मिलेगा up! एकदम चुप और चुपचाप अपना मुंह बंद करिए और अपने पोता को लेकर यहाँ से निकलिए निकलिए अपना पोता को लेकर जैसा संस्कार देगा वैसा ही ना बच्चा होगा हमरा बारे में नहीं कहलही हैं जे हमर दादी बहुत दिन पहले मरि गेलै हैं दादा जे हमर तोला दादा बाले से में हम कहलियै। कथी ला कहिए हम अपना बाले में न छोटबै बुझियौ बुझियौ तोरा पम्मी यहाँ पे क्या मोच बात के हो रही पम्मी है? भेलौ ने तू अपना बारे में बात करबिही हैं आइ ने काल तऽ बहिए जेतै मोच के खैर पानि। छोड़ू धिया पुता बदल के बात के दिमाग में नहीं लगाओ हमरा की कहै छी कहिया के दिन रखिए ला मैरिज के अगर चुपचाप अभी से यहाँ से नहीं निकले ना तो चप्पल के मार खाओगे निकलो यहाँ से जा बदतमीज आदमी बुझियौ बुझियौ धोथिया के जब परिवार में कोई संस्कार नहीं दादा उसका ऐसा है तो पोता कैसा होगा ऑफर देलियै तऽ देखियौ कहलकै नहि बुझियौ हैं अपन दऽ कऽ बाबू बाबू केना कोन बात भेलै ए, चल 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 जाओ अब दोबारा यहाँ पढ़ने नहीं आना मेरे हाँ। पास बहुत से बच्चा पढ़ाने के लिए हम जगेसरा मास्टर लग लिखा देबै। अरे जा, आगाँ नहि एतै। जहाँ भी लिखाना होगा लिखा देना। एक पाइ कतो खर्चा करबे तऽ कतो पढ़ि लेबै, चुप रह। हाँ, जा जाओ पढ़ लेना। जो भी मास्टर पढ़ाएगा वो भी पागले हो जाएगा। हम कह रहे थे कैसा बच्चा है, कैसा बच्चा है, जिसका परिवार है ऐसा है, जो परिवार संस्कार ही नहीं दिया अपना बच्चा को, वो बच्चा कहाँ से संस्कारी होगा, कहाँ से? आप ही लोग बताइए था। संस्कार बदतमीज वो बच्चा कभी संस्कारी नहीं हो सकता है। इसलिए खुद संस्कारी बनिए और बच्चे को अच्छा शिक्षा दीजिए ताकि अच्छे से पढ़े लिखे और आगे का भविष्य ना होता है बच्चा सब, इसलिए उसको अच्छे से पढ़ाइए।